हाँ सिमरा के गाछ पे रे मच्छर तो लगा रहा था रे। अरे मच्छर तो रे हरामी। अरे जल्दी पकड़ा रे। अरे रुको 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 रुको। अरे चुगलवा के बेटा। अरे चुगलवा के बेटा तू तो गिराइयो देता रे। ना हम नहीं देता हो। ना गिराता ना। अरे बेटवा अरे ये मौत है। मौत। हाँ हाँ। अरे आराम देखो नीचा में। हाँ नीचा में रखो ना भाई लगे छे। नीचा में का है रे? आया ऊपर में हो। कहीं मेरे मेरे ना ऊपर में ना ऊपर में। अरे चुगलवा के बेटा इसमें कहता है नीचा में देख देखते नीचा में का कुछ रे? और ऊपर में डोली में भर से भाई लगे हो। डोली में रे? हाँ। अरे डोली में चुगलवा के बेटा उसमें तो मौत हम छोड़ेबे के आबी रे। हाँ आबे। हाँ हाँ। तो तू नीचा में का देखा बतन? नीचा में भाई लगे छे। भारी लगे जाए? हाँ। ठीक है तो ला बता तोरा बुता गिर पड़ता। अरे हो तो चुगलवा के बेटा रे। अरे चुगलवा के बेटा कहे का अरे मौत गिर पड़ते। छोरो छोरो छोरो। अरे चुरा। अरे बचवा। हाँ चुगलवा के बेटा। हाँ तनी में लाठी ले छाता ले। छाता इधर सुने। हाँ आ तनी में हाँ मौत बेचा है। हाँ समझा? हाँ कौन का जमा? जगह में कन्हौली जब कन्हौली। हाँ कन्हौली में बच्चा लोग सब जन्मा है। हाँ अरे कन्हौली का आदमी बड़ी तेज बा है। हाँ पढ़ल लिखल आदमी है। हाँ हरामी खाली होए होए कहबा के ताकि कुछ बेचबो करबा रे। हाँ हो चलो ना। चलो ना। हाँ किधर किधर है रे शुक्रबा के बेटा किछ नहीं जानता नहीं। ना ना किना ओमा चलो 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 छाता लो भो। अरे अरे हरामी छाता ले ले बे छतवा तिलबा के बेटा तू तो कुछ नहीं बताता नहीं। छाता ले रे। आया आया। अरे पानी आना पानी। हाँ पानी प्याज लगल है। प्याज हाँ चलो पानी चलो। अरे तिलबा का बेटा इसमें कार करे। अरे इसमें भार करे खतरबा का बेटा चुगलबा का बेटा कार के मेरे पानी तो नहीं छे खत्म बोले खत्म है। हाँ लेते आ लेते ले लेते आ लेते ला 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 छाता रख छाता रख लेते आ पानी लेते आ वो खाता से खतमा से पानी लेते आ चिकरबा का बेटा कहीं कहीं कुछ नहीं जानी। अरे का के चक्कर के बेटा रे चुगलवा के बेटा कहीं का आवे छो पानी ले ला रे। हाँ अरे पानी पिला पानी पिला। अरे ला ला अरे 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 अच्छा पानी है रे पियर पियर पानी लगा है रे पियर पियर पिया रंग डाल रे ना क्या उजरा उजरा उजरा। हाँ। अरे खाता का पानी है इसलिए पियर लग रहा है रे। हाँ अरे तोरी कहे का अरे बढ़िया पानी हो ना रे। हाँ बढ़िया। चुगलबा के बेटा यदि पानी न निकला तो तोरा हम मारते मारते झारा पिसात में झारा। बच्चे ना तो निकहा पानी आवे छे। निकहा हाँ निकहा पंचे ना। हाँ। ये पकड़। अल्लाह। अरे चकरबा के बेटा नून घर लगा रे का कर ली रे नून डाल दली रे पेशाब कर दली रे ना हो निकल सुंदो। अरे हरामी जगह नून घर लगा रे पूरा। अरे अरे हरामी कह करे पेशाब कर दली रे ना हो तो का बेला रे मालियो हम जान दिए हम रख लिए हमरा बहुत झाड़ा पे हम तो कहीं जंगल में फैलिए। हां आइते उते मौके ते आइले आ मोती ते हंडी मार चल गेले। अरे तुम्हें मोती दल गए। अरे हरामी मोती हमरा पिला देली रे। अरे हम तो मुंह लगा के इसको पानी समझ के पिला दिया रे हरामी रे। अरे गादी लगे हाथ से। अरे अरे मेरा चुगलबा के बेटा तू हमरा मौगी के मोती पी ले रे। अब तो गादी लगे हम झाड़ा पियत छिए। अरे झाड़ा पियत तानी तो तू हमरा मोती कैसे पिला चुगलबा के बेटा तू तो कुछ नहीं समझता रे। अरे इसको फेंका फेंका फेंका। अरे वही जो के फेंकलक हमरा झाड़ा फिरत काल रो के चरो शहर बहान रे अनैया सामने में। चुगलवा के बेटा कहे का तू फेंक देली रे। हां हां। अरे मोती तू मौगी वाला पीने लगी। हां मोती के मौगी के देख ली रे तू मोती देल के। हां ई बात तू कत बोलबी नहीं ना ना तनी नहीं ना ना कान पकड़ अरे ले कनिया नहीं न बोलबी? ना। हमरा घर में नहीं न बोलबी? ना। मुतनमा का बेटा तोरा नाम रख लियो पहले। हाँ। इसलिए तू हमरा मोती के मौगी मुतला पिला देली रे। ना नहीं। नहीं न बोलबी? ना हो ना। ठीक है चलो चलो मौत बेच लेबे कन्हौली गांव में का। हाँ ठीक है चलो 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 चलो। अरे हांडी कहाँ है रे? हांडी आवे तू फेंक जो मां। हाँ फेंक दे गुना काल में मौगी मुंह दर के मौगी के मुंह बल वाला हांडी ले बरे। छोड़ दे छोड़ दे चल चल चलो। ए मौत वाला हो। अरे मौत लेबे का हो बाबा साहब? अरे मौत बेचा है। ए मौत बेचा है का कहला बाबा? ई मौत है हो। अरे मौत है मौत। आ की रेट हो हो? और 400 रुपए किलो है। अरे हमरा एक ठो पोता होला ना। पोता? पोता होला ना। हाँ। तो हम सोचलिए कि जे तोरा से मौत ले ले। मौत ले ले? तो मौत की रेट हो? 400। 400 रुपए किलो। हाँ। हमरे गाछ में से तो तू छोड़ैला हन। तेरे गाछ में छोड़ैले तो तेरा का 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 करबा हम तेरे हो बाबा? अरे तो 400 रुपए से कनी कम कर दो ना, 10-20 रुपया। 420 रुपए किलो है तो 420। हाँ, अरे तो और बढ़ले जाता ही हो। का समझाता नहीं, मोल वाला की दुकान है तो रेट बढ़ले जाता है। इतना इतना बड़ा स्टाफ रखा है बाबा तू तो। अरे सुना है बाबू, ये हम लेबो ना तो 4 जने और ले ली। हम 4 गो ग्राहक और ले। ई बाबा तेरे के गाछ है? हाँ ये हमरे गाछ है। तो 20 रुपया हम कमे कर देबा, 380 रुपए दे दो। अच्छा ठीक है, हमरा 3-4 जने और हो देखा। और बाबू तू लेबा मौध? और लोग कहां? तू मौध लेबा? ए बाबू तू लेबा मौध? ए बाबू तू लेबा? ओ भैया देखा 4 जने हो गइला। का लेबा का लेबा? मौध मौध मौध। कितना कितना? आधा केजी। आधा केजी जितना मौध में खामा हो। ई लइका ना, ई लइका जवान अभी लइका। अरे दुई आदमी लिया है मौध, जवान लड़का लिया है। हाँ। अब बच्चा वाली लिया है। अच्छा। जब एक तो मिला लड़की लोग तो वो भी मौत लिया है। मौत बहुत चीज में काम कर, बॉडी बनाने में सब काम कर है। लड़की को तो काम करवे है, लड़को को काम कर है, बूढ़ा का काम कर है, बच्चा का भी काम कर है, बूढ़ों का काम करे है, मौगी का भी काम करता है, बूढ़ी को भी काम करता है, जवानकी को भी करता है, बुढ़वा को भी करता है, छोरा चमोगी मर्दाबा तो सबको। ले 1 किलो दे दो। कितना ले बाबा? 1 किलो ले ले। 1 किलो 13 हो गया। हाँ। आधा किलो भैया 13 हो गया। अरे बाबू इधर आ। अरे तू कितना मौत ले बा? 1 किलो। 1 किलो? अरे तू का कर, इधर इधर सुन, तू का किसी चीज के लिए मौत लगा? खाने के लिए। खाने के लिए? उम्र में न तेरा शादी भेल। हाँ। न तेरा बाल बच्चा। नहीं। अब बाबू तोरा मोरे गल। हाँ। अब मम्मी तोरा लहरे में। हाँ। तू 1 किलो मौत तू काल चीज के लिए? पेशाब करता हूँ तो उठता नहीं है। उठता ना? हाँ। नो। इसके लिए तो तू अथी लेबा मौत, समझा? तो मौत तो खबे करबा। आ कभी पेशाब नली में थोड़ा थोड़ा मौत लगा लो। ठीक है, समझा? आ चिट्ठी से बचिया। ठीक। यदि किंचत पेशाब को मुंह पे लगेला आ चिट्ठी के न बजेला तो हरामिया घाव हो जतो। आ क्यों उठेबा तुम नीचे हो जाबा, मरिए जाबा। इसलिए ध्यान रखियो। ठीक है। तू कितना लेगा? 1 केजी। 1 केजी? ठीक है ठीक है, तुम कोई भी नहीं। अरे और है रे? और रहले हो बाबा, 3 आदमी भेला। 3 हो गेला? अरे एक ठो और रहले कहता चल जा। चक्कर में होतो है छोरा किया बा भागता नहीं। अरे बाबूआ, अरे तू मौत लेबे। अरे अरे बाबू इधर इधर। अब और रेट घटैली हो ना बाबू? ओ अभी तो 3 आदमी हो, एक आदमी बोला तू। अरे बउआ भत पेलवा हो। अब अरे बाबू, अरे देखो मौत बेचत रह ना। तो हम एकरा से बाबा से ई मौत वाला से कम रेट कैली हन। तो मौत ले ला, मौत काम दी ले बा। आई ला एगो जने और आ गइला। एगो जने और? हाँ। बउआ तू का कितना मौत लेबा? 1 किलो। 1 किलो मौत ले। शादी हो गई? हाँ शादी हो गेल। अपनो खैया आ कनियो के खिलैया? कनिया बियाल छै। कनिया बियाल? कनिया के खिएबा कि बच्चा खिएबा? दुनू के। कौन बच्चा रे? लड़का। लड़का? आ कनिया गोरा है कि वो काला? गोरा। गोरा? अरे बाबू कनिया तोरा देखेबो? कनिया हमरा देखेबो? नहीं ना, दोसर के नहीं देखबै। ठीक है। पैसा है जेबी में? हाँ। कितना पैसा? 20 रुपया। अरे पगला, अरे 400 रुपये केजी हमारा मौत है। ले के आबै छै। ले के आता है? आ ठीक है दे बाबा। हाँ सुना, पट गेली। फट गेली? ए बाबू ए इधर आबे। हो गेल रेट? हो गेल बाबा, रेट हो गेल, रेट मिल गेल। अच्छा 400 में 20 रुपया कम तो हमको ले दे दीजिए। दे दबू, तेरा गाछ है तो 20 रुपया तुमको और कम कर। ठीक है दे दबू, दे दबू। 1 किलो हो गया, 1 किलो हो गेलै। ए बचवा के 1 किलो हो गया, 1 किलो हमरा हो गेलै, 1 किलो तेरे हो गया। हाँ। अरे बाबू इधर सुन, अरे तू आधे किलो ले, तेरा शादी नहीं हुआ है? नहीं। शादी नहीं हुआ है? मेरा गर्लफ्रेंड है। गर्लफ्रेंड के लिए लेता है? अपना न खाबे तो शरीर मोटा जतो। हम मोटा ले छे। गर्लफ्रेंड के खरेया? गर्लफ्रेंड। पतला है कि दुबला है? पतला पतला। थोड़ा कर फ्रेंड का नंबर नहीं देला? नंबर नहीं दे, असगरे बात करे रखबे। असगरे? आ ठीक है, तू अपना आदमी है आ गर्लफ्रेंड है, तुमको 10 20 50 कम में लगा, 100 को रुपया जोड़ कर, समझा बाबा? हाँ ठीक है। 4 4 4 2 4 4 12 हो गेलै, हो गेलै। आ तू 14 हो गेलै, हो गेलै। लावा 1400 रुपया, 1400 रुपया लावा। देता नहीं ना ना। अरे बाबा 1400 रुपया लावा बाबा। हाँ। अरे 5 केजी बहुत है, आ 1 केजी बेच बच दे तो 1.5 केजी तो महीना में जाकर बेच लेबे। अरे एगो और जाकर बेच लेबे, एगो और साजन पूरा जाकर बेच लेबे। हाँ ए मौत लेबा और लगा। अरे हमू लेबे मौत हो। आबा आबा बउआ। हां अरे मौत लेबा? हां लेबे। अरे शादी हो गेला? ना भेले। कितना मौत लेबे? 100 ग्राम। 100 ग्राम? हां। अरे 100 ग्राम मौत तू का करबा? वहीं जे लगेबे। वहीं जे? वहीं जे। अरे उड़ी जतब मौत। ना गोटे जंगल है ना, ओके उड़ाई। वहीं उड़ाबा? हां। तो तुमको रेट पता है? कितना है? 100 ग्राम लेता है तोरा 100 रुपया लेता है। 100 ग्राम नहीं, कम बेसी का दो, वहीं जे वाला बात हो। वहीं जे वाला? हाँ। सर? हाँ। तो ठीक है, देखो इन लोगों को 1400 रुपया में हाँ 70-80 रुपया कमा है। हाँ। समझा? तू सब 70-80 रुपया दे दबा ना, हमारा 1400 रुपया हो जाए। हाँ तो दे दबा हम 70 रुपया। समझा बाबा? हाँ। कितना रुपया होला पता था? 1410 रुपया हो गया। 1400 रुपया होला, तू 1400 क्या बोलता? अरे तो 1400 होला ही ना, 1400 रुपया होला ही ना। अरे 70-80 रुपया कम हुआ, 10-20 छोड़ दिया ना। हाँ। 70 रुपया ले लेबा ना, ले लेबा। हमरा 1400 रुपया दे दा, हम 1400 रुपया ले लेब आ चोरी जब तू लोग अपना में बांट लिया। तो चलो ठीक है बा, का ठीक है बा, हम अपना में जोड़ करके तोरा के हम देता नहीं। हाँ। तोरा के हम जड़ के सब लेके पैसा तोहन के देता नहीं हम। पे फोन कर दे, पे फोन। अच्छा पे फोने कर दे, निकालो पे फोन पर कर। अच्छा कर देता नहीं 1400 रुपया। हां कर दे फोन, पे फोन कर दे, पे फोन। हां पे फोन कर तनी। नंबर ले बतनी। हां नंबर दा। 95 जितने 12 95 312 जूता चप्पल मारा, जूता चप्पल मारा। ये कौन सा नंबर है बाबा? तो नया जमाना का आदमी है। अच्छा। हम पुराना जमाना का आदमी है। अच्छा। तू लोग संत आदमी हो। हाँ। हम कुछ संत हो। अच्छा। ये माला महादेव का दिया है। महादेव बाबा का दिया है। ये नंबर इसलिए रखा है हाँ। कि हमरो लड़की लोग है ना, हाँ हाँ, छोकरिया लोग हमारा लवर साहब, हाँ हाँ, समझे? हाँ। बड़ हैरान करा है, बड़ हैरान करा, बहुत हैरान। नया नंबर लिया है। यो चाचा। हाँ यो एकरा कन्या के नंबर छिए। अरे बात है मार खिला दी। पे फोन कन्या के नंबर से चलबे छै। पे अच्छा पे फोन है। अरे तो बाबू नंबर बा ले लेबा, लावा लावा नंबर बा ले ला, नंबर बा ले ला बाबू। जो कहता ए बाबू। हां हां। अरे तू कन्या कन्या बोलता, तू हमरा कन्या से बात नहीं कर। नहीं नहीं नहीं, ई पे फोन का नंबर दिया है, तू किंजा पे फोन पर पेल दे बता। ना ना ना, पे फोन खाली पैसा मारब 1400। 1400 1400 मारब 1400। आ कन्या कभी बात नंबर पे नंबर है पे फोन का कभी फोन नहीं लगे, कब कबो न करब, कबो नहीं करब। तो लिखा 95 312 95 312 जूता चप्पल मारो। यो काका देखियो यो ई त कहै छै जूता चप्पल मार, अहूं के मारत हमरो मारते। अरे हां मार करवा के बेटा। हां नंबर नंबर ठीक है ना रे? हां ठीक है। 95 312 हां हां आ जूता चप्पल मारो। हां और वहां नंबर पे खियारा। हां हां यह नंबर छिए। लिखा बाबू लिखा, फिर से लिख ले, फिर से लिख लिया। 95 312 95 312 जूता चप्पल मारो। अच्छा अच्छा जूता मतलब होइ छै चाय। हां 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 देखियो ओकरा के बजे में मतलब ई करोड़िया है। हां बाबा हम लोग करोड़िया बाप होली के हम जमा लेबा त ले तो हम चे नहीं नहीं लेबै लेबै हो। 12 भऽ ठीक गेलै। है। काका कते मारे के छै? पेल दा, पेल दा बाबा। के कहै छै जे 14 सए। 14। ओ बाबा पेल दा, पेल दा। 14 में कै गो सुना है छै? अरे बाबा। 14 में 1 4 अरे बाबू। 2टा सुना। अरे जल्दी बोलो ना कि भैया को पेल दा, पेल दा। पेल आ 2टा सुना। 2टा सुना। गेला हो। ओ बाबा। हाँ। जल्दी पेला ना। गेला, देखा तो गेला। स्क्रीनशॉट मार लेलू। हाँ बाबा पेल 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 पे फन बच्चा लाला पेल दला। दिया चाचा। ठीक है। 1400 तू लो। चल गेल। ई मौज ले ला। अच्छा। आ हम दोनों आदमी भर दिन के खायन माथा पे ले ले बाबू। ओ बाबा ई मौज आपस में सब आदमी घर पे जाकर। अरे बाबू है इधर अब सुना। हाँ बोलो। सब पैसा पेल दला। पेल दल का? बाबा। हाँ। हम पे फोन बोला हा। अरे ये लोग करोड़िया है ना, इन लोग का भाषा है बाबू। अरे हम लोग का भाषा है पेल दा। ये कैसे बोला है पेल दा? यानी कि पैसा ट्रांसफर कर दी ऐसे बोल रहा है, समझा? इधर सुना। हाँ बोला। तू तो 2100 ग्राम लेबा। हाँ। एगो शीशी ले लाना। कनेटा। हाँ। जेमे कुत्ता पेशाब किया है। हाँ। अब कुत्ता पेशाब किया है ना, हाँ। उसमें मौत दे देबा। हाँ। अपना चाट लेबा तो जितना पातर है ना मोटा देबा। बाबा चलो हम बैदो हा देखना जल्दी जब हा। ठीक ठीक है, ठीक है हम चला। अरे चक्कर बाद चलो, अरे चलो चलो। ललित संगम कॉमेडी में अहाँ लोकनि का हार्दिक हार्दिक अभिनंदन। हम अहाँ सबसे विनती करै छी, हम हर चीज का कहानी देखबै छी, काल्पनिक कहानी देखबै छी, एगो अनुभव कऽ कऽ। सामाजिकता है या रीति रिवाज हिंदू लोग का या मुस्लिम लोग का या कुरोरी लोग का जे भी हेतै, हम एगो अनुभव कऽ के ई कॉमेडी देखा रहल छी कि समाज सतर्क रहब, ठगसँ बचल रहब, बुड़बकसँ बचल रहब। ईमानदारी बहुत बड़ा चीज छियै। हम रोल खेल रहल छियै, एहिके लेल ई नहि बुझबै कि गलत छै। हमसब बहुत चीजके अनुभव कऽ के सामाजिकता कॉमेडी बनबै छियै। अहाँ सबसँ लोकसँ अनुरोध छै कि सब्सक्राइब चैनलके जरूर कऽ देबै, लाइक कऽ देबै, ला तो दियो, कमेंट घंटा के दबा देबै।